नमस्कार, टीवी टुडे में अपने सम्पूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांदनी। अखन हमसब जे जनकपुर के ऐतिहासिक बाजार छै पैठिया बाजार, ताहिमे उपस्थित छी। आ एकदम जे प्रत्येक वर्ष अखन देखै छी जे चौड़चन आओर तीज दुनू पाबनि जे छै से एके दिन पड़लाके कारणसँ बाजारमे एकदम भीड़भाड़ देखऽमे आबि रहल अछि। एकदम दुनू पाबनिके लऽ कऽ जे छै से अखन बाजार एकदम पूर्ण रूपसँ कही तऽ ताहि चुकल अछि, किएक तऽ हिन्दू सबके जे ई सबसँ कही जे आस्थाके पाबनि ई चौड़चन पाबनि अछि, जे गणेश चतुर्थी जिनका कहल जाइ छै, गणेश जीके पूजा पाठ होइत अछि। आ एहिमे जे छै से विभिन्न प्रकारके जे छै से घरमे पकवान सब बनैत अछि आ साँझमे जाकऽ जे छै से चन्द्रमाके देखिकऽ जे छै से ई पाबनिके अन्त कयल जाइ छै। तब दिनमे विभिन्न प्रकारके जे छै से घरमे मधुर सब बनै छै, तऽ ओहिके ओरियानमे एखन जे छै से विशेष कऽ कऽ कही तऽ बाजारमे महिले सब जाइ छथिन। ओना पुरुषो सब एहि पाबनिके सब किछु जोड़ चिन्त करै छथिन, लेकिन विशेष कऽ कऽ एखन बाजारमे महिला सबके तीजोके रहै छनि कीन मेल करबाक लेल, तऽ ओहि लऽ कऽ विशेष कनि उपस्थिति रहल। एखन देखै छी जे बाजारमे विशेष कऽ कऽ जेनाकि एखन फल फूल सब जेना मकइ सब तरकारी सबके ओतबे बिक्री वितरण भऽ रहल छै। आ ओहि अनुसारसँ एखन विशेष जादा जे छै से भीड़ भाड़ देखल गेल छै कि विभिन्न ठाममे जे छै से तीज पाबनि सबके तैयारी एखन भऽ रहल छै, तऽ कतेक ठाममे एखन गणेश पूजाके सेहो तैयारी भऽ रहल छै कि देख सकै छी हमरा पाछाँमे ई गणेश मन्दिरके जे छै सजावट सब छै। ई काल्हि गणेश पूजा छै, तऽ ओहिके लऽ कऽ तऽ कहै छै मिथिला अपना आपमे महान छै। मिथिलामे सब दिन किछु ने किछु होइते रहैत अछि खास, तऽ ओहिके लऽ कऽ हमसब एखन एहिठाम उपस्थित छी। गत वर्षके तुलनामे एहि वर्ष देखी तऽ कतेक जे छै से मूल्यमे वृद्धि भेल छै, कोन सामानके सबसँ जादा जे छै से बाजारमे डिमांड छै, तऽ हमसब विशेष कऽ कऽ जे छै से एहिठाम जे कीन मेल करऽ आयल छथिन पाबनिके आ से आ महत्वो कनि बुझऽके प्रयास करब। आ विशेष की चीज जे छै से एहिठाम बिका रहल छै, ओहि चीज हमसब बुझऽके प्रयास करब। तऽ एहिठाम हमसब किछु व्यापारीके बात सेहो बुझऽके प्रयास करब आ कीन मेल करबाक लेल जाइ छथिन बाजार, हुनका सबसँ सेहो बातचीत करऽके प्रयास करब। की नाम भेलै अहाँके? रानी कुमारी ठाकुर। घर कहाँ छै? मंडराकट्टी। अखन बाजार करबाक लेल आयल छी? बाजार करबाक लेल आयल छी। तीज करै छी अहाँ? तीज चौड़चन दुनू करै छी। दुनू चीज करै छी। केहन छै बाजारमे सामग्री सबके मूल्य केहन बुझायल? आ मतलब ठीके छै, यानी कनि महगा छै अभी पबनीके टाइम है तैसे। प्रत्येक वर्ष किछु ने किछु फरक भऽ जाइ छै। फरक भऽ जाइ छै। जेनाकि एहिमे विशेष कऽ कऽ अहाँ सब तीजमे की सब दै छियै, की सब किनै छियै? तीजमे ये फल फूल मतलब कपड़ा लत्ता मेकअप उकअप यता होती सब चीज कीनऽ पड़ै है। चौड़चनमे जेना बाँसके चङ्गेरा सब मटकुरी चङ्गेरा भेल, मतलब नारियल भेल, ई मतलब अनेक रङ्गके सामान रहै छै चौड़चनमे। पाँच जी। अहाँके नाम की भेल? बीना देवी ठाकुर। घर कहाँ भेलै? रतौली। आ ई बाजारमे केहन बुझा रहल यऽ भाव सब? भाव सब बहुत महगा पड़ै छै, तैयो हमरा सबके पाबनि छै तऽ नहि छूटू, पाबनि तऽ करऽके छै, केनाहु कऽ करू पाबनि। हँ। जेना आब देखै छियै जे चौड़चन सबमे मटकुरी दियाइ छलैए, चङ्गेरा सब, लेकिन चङ्गेरेके सब चीजमे अरगौती, लेकिन ओहि अनुसारसँ बहुत चीज बदलाव भऽ चुकल छै, स्टील सबमे दऽ देल जाइ छै। नहि नहि, हमसब मटकुरिएमे दै छियै, जेहने सब दिनसँ कऽ एलियै बा माय सास ससुर हमर, तेहने हमसब कऽ एलियै सब कथु पाबनिमे। प्रत्येक वर्ष चङ्गेरा सब किनै छै, मटकुरी सब? हँ हँ, प्रत्येक वर्ष। आन बेरके तुलनामे माटि सबके बर्तनमे कते बुझाइए जे वृद्धि भेल छै दाम सब? दाम सब माटिके बर्तन पहिने रहलखिन हँ, ओहि जमानामे रहै तऽ 10 20 रुपये, अखनी 50 रुपये, 40 रुपये, 100 रुपये, 150 के। सबसँ विशेष कोन सामान बुझायल जे महग अइ? ओ अथी कंतरी जे लै छी दही पौरऽला, से चौड़चनके बुझाइ छै अखनी 150 के। 150 के अखन भऽ गेलै जोड़ा। कते लीटर लीटर अबै छै? 1 लीटर आँटावला, 1.5 लीटर आँटावला, एहने। 150 के भऽ चुकल। हँ। सबसँ विशेष अहाँके वएह महग? वएह महग। बाँसके जे होइ छथिन तऽ ओ तऽ आओर महगा हो गेलखिन, 300 400 500 तक पुंगेवला छथिन। एहिमे बाँसके सामग्री कहल जाइ छै जे विशेष कऽ कऽ देखै छियै आदमी, अहाँ की बुझै छी बाँसके सामग्री किया पर पाबनिमे लोक विशेष? बाँसके सामग्री अच्छा भेलखिन, मतलब विधि विधान, मतलब जेना चलल रह पहिलेसँ चलि रहल है उहे मतलब अभी चला रहल है। शुद्ध होइ छै बाँसके चंगेरासँ, शुद्ध होइ छै पाबनि, एहिसँ बढ़िआँ होइ छै। हँ। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब जे हिनका सबके हमसब एतेक जानकारी लेलहुँ। वास्तवमे जे बाँसके चंगेरा वंश कहल जाइ छै जे बढ़ै छै, वंशमे वृद्धि होइ छै, ओहि लेल जे छै से ई राखल जाइ छै। आ तहिना हमरा सबके बीचमे कीन मेल करऽ आयल छथिन जे चौड़चन पाबनिके लऽ कऽ। की नाम भेलै? कामनी झा। घर कहाँ छै? मरै। एहिठाम रहै छै? हँ, 8 नम्बरमे घर छै। अपना सबमे चौड़चन पाबनिके की महत्व छै? बहुत महत्व छै अपना सबके चौड़चन पाबनिमे। अहाँके साल भरिके पाबनि छै, बहुत नीकसँ लोक बहुत उत्साहसँ अपना पुरुषके, अपना बेटाके कामनामे कऽ कऽ धन बीत हुए, लक्ष्मी आबै, बहुत श्रद्धा छै अपना सबके। अखन बाजार करबाक लेल आयल छै, एहिठाम केहन अहाँ सबके जे सामान कीनऽमे कतेक महग छै, कि ओहि बेरके तुलनामे एहि बेरमे किछु दाम महग? महग छै, बहुत महग छै। एहिबेर अहाँके जे सामान कीनल जाइ छै ओतबे छै। डोमवला सामान, चंगेरा डाली सब ओतबे छै। मटकुरी सबके 80 रुपैआ, 100 रुपैआ, कुम्हारक चीज सेहे छै। तऽ अहिना चलै छै सब, तऽ तैयो लेबे करै छै। पाबनि छोड़ऽवला तऽ चीज छै। लेबे करै छै, ले ले। लेबै, हँ। के ने मतलब एहिमे अपना देखै छी जे चंगेरा प्रत्येक वर्ष मटकुरी सब किनाइ छै। हँ, मटकुरी जे किनाइ छै। आ कते लोक आब नहि होइ छै तऽ बाटियो ताटियो नया कीन कऽ स्टीलेवलामे धऽ दै छै। सबके श्रद्धा नहि होइ छै, मटकुरीके बेसी महत्व छै, ताहि सब दुआरे लोक मटकुरिए बेसी तरहसँ लोक दै छै। मटकुरिएमे देबाक छै। देबक चाही मटकुरिएमे। सब दिना भऽ एलै, आब तऽ समय बदलि गेलै, ताहि दुआरे लोक कनि मनि तऽ ओहि सब। बहुत बहुत धन्यवाद। आ सब पाबनिमे जेनाकि छठिमे होइ अथवा चौड़चनमे होइ, बाँसके जे छै से चंगेरा लेल जाइ छै। तीजो पाबनिमे देखै छी जे बाँस उसरगल जाइ छै। ताहि अनुसारसँ हमरा सबके बीचमे जे छथिन व्यापारी व्यवसाय केने छथिन जे बाँसके चंगेरा सबके, हुनका सबसँ हमसब बातचीत करब। की नाम भेलै अहाँके? नगीना देवी। घर कहाँ भेलै अपने? घर जनकपुर। आ केना छै, मतलब ई बाँस सबके चंगेरा बिक्री भऽ रहल छै कि नहि? भऽ रहल है, ठीक है, ठीक भऽ रहल है सब। भऽ रहल छै। आन बेरके तुलनामे एहि बेर केहन बिक्री भऽ रहल छै? एहि बेरके बिक्री नहि है ठीक। आन बेरके ठीक छलै, एहि बेरके ठीक नहि है। आ कहाँसँ अहाँ सब सामान अनै छी, की अपने बनबै छी? हम बाहरसँ कीन कऽ लबै छियै। लेकिन ओहि अनुसारसँ बिक्री वितरण भऽ रहल छै? नहि, ओहि अनुसार बिक्री नहि भऽ रहल छै, घाटा लगा कऽ सब बेच रहल छै। जेना काल्हि चौड़चन पाबनि तीज छै, ओहि अनुसारसँ कतेक बिकलियै? नहि बिकल यऽ। जेना पाबनि दामके दाम बिकल यऽ, दाम नहि दै। नहि बिका रहल छै। हँ, की नाम छै? हमर संजीव नाम छै। अखन ई नारियलके व्यापार व्यवसाय मतलब सब दिन करै छी कि एखन सीजनली मात्र? सीजनली करै छी मात्र। जखन पाबनि तिहार आयल तब? हँ। कहाँसँ लायल छी नारियल? ये बाजारे पर एक गोदाम है, हुनकरे से लेने छी। केना किनै छी और केना बेचै छी? गत वर्षके तुलनामे अखन कते? मतलब केना कि ओ एम की 42 रुपये 22 पैसे पड़लै यऽ, आ ई पड़लै 52 रुपये 33 पैसे। तऽ ई बिका रहलै 60 रुपये आ ओ बिका रहलै 50 रुपये। मतलब छोड़ायल वाला 60 रुपये? छोड़ायल वाला 50 रुपये आ बगैर छोड़ायल 60 रुपये। बगैर छोड़ायल 60 रुपये। किया, मेहनत तऽ छोड़ायल वालामे रहै छै विशेष? आब से तऽ हमरा नहि जानकारी, लेकिन हमरा सबके ओ सस्ता देलकै, ई महँगा देलकै। गत वर्षके तुलनामे केना बुझाइ जे एहि बेरमे वृद्धि? 5%। 5% बढ़ल छै रेट। आ कतेक ई चौड़चन आ विशेष कऽ कऽ ई तीज करऽवला कतेक नारियल सब किनै छथिन? हमरा बुझाइ कि ये प्रत्येक घरमे एगो नारियल जकरा लए किनैत होइ, एगो नारियल लेबे करै छै, आ तीज करैवला एगो नारियल लेबे करै छै। कते भऽ जाइ छै जेना सीजनली इनकम ठीक ठाक भऽ जाइ छै केना? भऽ जाइ है, 500 700 रुपया बचि जाइ है। आब ओ तऽ बिक्रीके ऊपर है, जेहन बिक्री भेल तेहन बचै छै। आ बाजारमे कतेक अखन अहाँ सब ओहिके तुलनामे अखन भीड़ भाड़ देख रहल छी जे? भीड़ तऽ बहुते छै। भीड़ तऽ कैलाकि ई हिन्दू सबके एहन पाबनि है कि घर घर होइ। हमरा बुझाइ कि एहने कोनो घर होतै ताहि घरमे तीज आ चौड़चन नहि होइत होतै, तऽ ओ तऽ बाजारमे निकलबे करतै, सामान लेबे करतै, किनबे करतै। ओहि अनुसारसँ अखन पाबनिके समयमे कनि बिक्री वितरण होइ छै फल? हँ, तऽ ओ आओर दिन छै तऽ ऑटोमेटिक एहि पाबनिमे कतहु भी कोनो चीजके, चाहे मुस्लिमके पाबनि होइ तऽ हुनकर आइटम बढ़ि जाइ बिक्री, आ चाहे अपना सबके हिन्दू धर्ममे जे होइ, कोनो छठि होइ, दिवाली होइ, चाहे कोनो चीज होइ, तऽ ऑटोमेटिक बाजारमे भीड़ भाड़ भऽ जाइ है आ ओ कनि बिक्रियो बढ़ि जाइ है। तहिना अखन हमसभ जे छै से एहिठाम बातचीत केलहुँ हिनका सभ सङ्गे जे एहिठाम ई नारियलके जे व्यवसाय करै छथिन, जखन छठि अबै छै अथवा चौड़चन अबै छै, सीजनली करै छथिन आ प्रत्येक घरमे जे छै से नारियल जाइ छै, किएक तऽ नारियलके शुद्ध मानल जाइ छै। नारियलके पानिसँ हरेक ठाममे देखै छी जे अखन माता रानीके दरबारमे सेहो फोड़ल जाइ छै, तऽ ताहि दुआरे नारियल प्रत्येक घरमे जे छै से कलशापर देबाक लेल चौड़चन होइ अथवा तीज होइ, प्रत्येक घरमे जाइ छै, जे हम नहि हुनकासँ सुनलहुँ। आ अखन ई पाबनि छै तऽ स्वाभाविक छै जे जे चीजके अखन सभगोटाके चाहबे टा करी, तऽ ओहि अनुसारसँ जे छै से हिनका सबके किछु फायदा भऽ जाइ छै। एकदम अखन बाजारमे अखन भीड़ भाड़के माहौल छै, एकदम चहल पहल छै, किएक तऽ दुनू पाबनि प्रत्येक वर्ष कही तऽ चौड़चन आओर तीज एके दिन टकरा जाइ छै, तऽ गणेश जीके पूजा अलग भेल, एकटा महिला सबमे अलग तरङ्ग अलगे रहै छै साल। हँ, तीज पाबनिके लऽ कऽ तऽ एकदम अखन बाजारिक माहौल जे छै से एकदम ताति चुकल अछि। तऽ अखनके लेल जे छै से हमसब विदा लेब, फेर हमसब जे छै दोसर रिपोर्ट लऽ कऽ उपस्थित होयब। नमस्कार।